गेलहुँ। खाना खा लिया ने। सोझे लेंगे, उठा के हम फेंक देंगे, हम थारी के नचा के फेंक देंगे। खा लीजिए ना। तुम जाते हो कि नहीं? जाते हो कि नहीं हमारे नाम से? जाओ यहाँ से। नहीं बात करती है, हमको खाना लेके आई। क्या पुलल छिए? बाप के अलुआ क्या दे रहे खाना में? हाँ, यही पापड़ चरौरी आ तरुआ यही दे रहे हैं। हाँ? ये और क्या रहेगा औकात तुम्हारा माँ बाप के? क्या औकात रहेगा? कुछ ये- तो औकात है पे नहीं है। हाँ? खा लिया, खा लिया ने। तुमने ओना नहीं चिपकी सोजल बस थाली नहीं, नहीं, सोजल नहीं। नचा के हम उनके हाथ फेंक देबो। चल चल। जाइ छै भौजी के मोटर कहबै। साइकिल कहलियो तोरा ए, माय बाप गाली के नहीं, दैला तो मोटरसाइकिल पैर पकड़ै छी, खा लिया ने। अरे जब तक हमारा मुंह मंगाए नहीं देगा तब तक हम खाना नहीं खाएंगे। अरे मेरा डिमांड है मोटरसाइकिल, जब तक मोटरसाइकिल नहीं देगा तब तक हम खाना नहीं खाएंगे। सब जाओ। चीज देगा, खा लीजिए ना पहले। पाट पाट, तुम क्या जानते हो? जा, ए फाड़ देंगे हम कपार के, ए फाड़ देंगे हम। चलो जाओ यहाँ से। नहीं कब। अरे कहे ना नहीं खाएंगे। तुम जाती हो कि नहीं? हैं? तुम जाती ए कपार पर जाती मरिए हो कि जेबै, कपार पर मरि। मर जाओ चाहे जो हो जाओ, तुम जाओ यहाँ से। गरमेल छै, नहि देलकै। हुआ जाइ छै भौजी के कहबै। भौजी, भौजी। की भेल? नहि खाइ छियै। बहिन गए नहि खाय पाहुन खाना? नहि। बुझ खाना खेलन देलही? कहै छै मोटरसाइकिल देतो। देखो रख रख, कथी कहे है? मोटरसाइकिल। मोटरसाइकिल लेते तब खेते खाना। हाँ। गे दैया गे दैया केहन कहू पाहुन। तऽ। देखी भौजी ये आइ बुझियो चलू, खाना देखै खेला छी अपना सब। कतऽ है? बे छै चौकी पर पड़ल छै। चौकी पर छै? हाँ। बुझियो केहन झूठ भऽ गेलै। नहि बाजै छी ने कि अहाँके एक बेर कहलक होता लऽ के चलि एलियै है। नहि, खूबे कहलियै, नहि मानलकै। नहि मानलकै। मारैये ला उठले हमरा पर। अगर जीजा लगते हमरो तऽ नोच के खोज देले, भऽ सके कि पाहुन लगते हमरो। बड़ी टेटिया छै। चलू तखन देखै छियै। छोड़ जे तू नहीं रहते तोरा स्या के तऽ अखन के हम कहाँ है भौजी अपने से ये अहाँ तऽ रोज नहि छी चलू है कहबै अथी करबै। चलू ने कनि, चलू ने। ई किया नहि खेतै लेमहनमा? बहुते खुशामद के लिए तऽ नहि केलकै। भौजी लेमहन यौ, लेमहन यौ। यौ चुनापुर वाला, कहलहुँ उठू तऽ, उठू ने, उठू उठू। क्या बात हुआ? कहलहुँ कि दाइ जे ई खाना गरमा गरम लेल चल रहल, अहाँ किया नहि खेली? कतऽ नीक अन्न के देखै तऽ? अपमान नहि करबाक दालि चाही। भात तरुआ पापड़ चरौरी सब है के खा लेतो। खा ना। आई जेठ साउस, आप तो लबर लबर बजबे नहीं करिए। बुझो देख देख लिया। अगर आप उस जेठ साउस है इसीलिए छोड़ देते हैं, अगर सर रहते तो इतना दिन में हम कब के नहीं उड़ा के। हे, तऽ सुनू ने, फिर समझ बात के कहै बात मानि भौजिया। लिअ आ खा लिअ। पाट हटाइए, सोझे थारी लेंगे नचा के हम फेंक देंगे हम सब। दाइ गे दाइ। हटाइ। कते बुझाइ छै खिसियाल छै। आई my कतऽ चलि गेल छै गाय? अब आइ ना बुझबै कि माय कतऽ गेल, की जाने गेलियै। बुढ़ियो जे छथिन ने, कम्हर केम्हर भागल रहै एकरो छथिन। पैर घर नहीं टिकै छै कौन। अरे जब वो ना करके हम कह दिए थे मोटरसाइकिल हमको चाहिए, आय, सिंदूर दान से पहले मोटरसाइकिल रे हम मांगे तऽ थे। कहाँ मना कर तब बोले कि पोला पोला का मोटरसाइकिल। हाँ my कतऽ चलि गेलै? My घर में टंगरी चढ़ा के बैठल रहतै ना तऽ उपाय भऽ जेतै। ओनाही बेटी के बियाह भऽ गेलै, ओनाही जगह ढौए के। कतऽ गेल छलियै? जे चिंता होइया से तऽ हम जानै छी, हम जानै छी। की भेलौ? देखी ना पहुन में रुसल छौ, बोलो मोटरसाइकिल पर लेते तब खेबै। हाँ। बुझो एक तऽ हम अपने चिंता से मर रहल छी, ऊपर से ई पहुनमा हमरा टेंशन दे रहल है। कथी ला गैठ लेलखिन ई, से हमरा बताबथिन ने? नहि गैठ कसली तू कैला? चुप, अहाँ नहीं बीच में बजू। जेना बुझाइ इहे हमर बेटी के दामाद के देतै, दऽ देतै झट से निकाल के। हम नहि देबै, लेकिन देखथिन ने, हैया रूसल छनि तऽ मनबथिन ने। अच्छा ठीक है, अहाँ उठू। नहीं हम ये पाहुन के बना दै छी। भौजी, हमरा तऽ बुझाइया कि ले मन आशीर्वाद सुन ला रुसलिया। भाग, क्या आशीर्वाद? देखी, क्या क्या आशीर्वाद? ना खलका आशीर्वाद। ए गुटकी दाइ, अहाँ ऊपर जाउ तऽ ई आशीर्वाद सुनते तऽ एकरा हम आशीर्वाद सुन। अरे तोरा से नहीं खलको, कनिया से नहीं खलकै, आ देखी हम देबै तऽ केना खैतै? ला ले ना तऽ तोरा दाइ हाँ, तोरे भऽ कहो सकै छै, तोरे पाहुन। जमा तोरा खिया। कहलो कि खा बाबू, हमर बेटा खा ले, एकर खालू। हाँ। लो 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 मछो ना फट बेटा। फट फट, हटाइए। के दैया गे हटाइए। दैया। क्या समझ रखे हैं हम धिया पुता हैं? चल लो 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 आप खिया। खलकाओ आय, पकड़ पकड़ पाहुन माँ के हम समझाबै छी। यौ पाहुन, कथी ला तमसाइ छी? कोनो बात जे होतै तऽ स्थिरे दिमाग से न होतै। आय एना जे अहाँ गरम रहबै से अरे रुसै छै, खाना सिंदूरदान पीना से नहि समय रुसै छै। क्या गछे थे ये कहे थे ना सिंदूरदान होने दीजिए लेमान तकर बाद हम मोटरसाइकिल हम देंगे। अब भेल। अभी तक साला के कहाँ आया मोटरसाइकिल? अरे टप भेलै। टप के लोल ठोर के बिचकाबै छै, बोल रहल है जे हमरा अरे दहे जे मोटरसाइकिल चाही। बियाह भऽ गेलै, एगो नाती हमरा नतनी होय दिया, ओहिके बाद अहाँके मोटरसाइकिल दऽ देबै हम। ए, बाप के यलुआ दे दीजिएगा, बात करते हैं हैं? जब धिया पुता हो जाएगा तब देखे कि क्या करेंगे। ये कोना चलबै छै टपू टपू ठोर सखिया, कोना चलबै छै टप टप ठोर सखिया, ई दुल्हा त पाकल परोर सखिया, ई दुल्हा त पाकल परोर सखिया, कोना चलबै छै टप टप ठोर सखिया, कोना चलबै छै टप टप ठोर सखिया, ई दुल्हा त पाकल परोर सखिया, ई दुल्हा त पाकल परोर सखिया। लाखो लफंडा में छाटल ई दुल्हा, लाखो लफंडा में छाटल ई दुल्हा, मुँह एना लागै कि फूकै छन चूल्हा, मुँह एना लागै कि फूकै छै चूल्हा, छै कुल खानदान के जोर सखिया, नै छै कुल खानदान के जोर सखिया, ई दुल्हा ला पाकल परोर सखिया, ई दुल्हा त पाकल परोर सखिया। अरे गाल छथे चोटकल पाजर छै सटकल, गाल छथे चोटकल पाजर छै सटकल, धानक खखरी में सूप सनक फटकल, धानक खखरी में सूप सनक फटकल, धिया छथे चानक चकोर सखिया, हमर धिया छथे चानक चकोर सखिया, ई दुल्हा त पाकल परोर सखिया, ई दुल्हा त पाकल परोर सखिया। कोन छै पक्कल परोर के तोरा बात बोले छै? काने हाँ, बिये भरल हम है खाली। पाकल परोर है। तऽ नहि। हमर गाल चटकल है, हमर पांजर सटकल है। पाहुन देखू, जते भी गाल चटकल हन ना तऽ सासुर में खा खा खाली फूल अब भूल जेतै। जायब। है, हम नहीं खाएंगे, हम नहीं खाएंगे। जा जा जा। जा रहे हैं। देखो तऽ, देखो तऽ। कहू तऽ बच्चा जकाँ केना भागै ओना छै। करै छी। आ के पक्कल परोर आ भगैया के बच्चा सब जेना भगै छै। पाहुन खा लिअ ना, खा लिअ ना। आये बड़ जेठ साउस भऽ कऽ कहै छी तैयो नहि कनिको अथी होइ है। पाहुन खा लिअ ना। पाहुन एहे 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 लिअ खा। पाहुन खा लिअ। कि खूब खाउ यौ दुल्हा, खूब मोटाउ यौ दुल्हा, खूब खाउ यौ दुल्हा, खूब मोटाउ यौ दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाउ यौ दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाउ यौ दुल्हा। आके बहिनी पूछत भैया दू बरछी किया, आके बहिनी पूछत भैया दू बरछी किया, अहाँ सरहोज के नाम नहीं हसैब यौ दुल्हा, अहाँ सरहोज के नाम नहीं हसैब यौ दुल्हा, खूब खाउ यौ दुल्हा, खूब मोटाउ यौ दुल्हा, खूब खाउ यौ दुल्हा, खूब मोटाउ यौ दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाउ यौ दुल्हा। आके माइयो पूछत भैया दू बरछा किया, अहाँके माइयो पूछत बौआ दू बरछा किया, अपन सासू जी के नाम नहीं हंसाउ यौ दुल्हा, अपन सासू जी के नाम नहीं हंसाउ यौ दुल्हा, अपन साली के नाम नहीं हंसाब यौ दुल्हा। खा लिया, खा लिया। अपन हट, रखे, नहीं खाएंगे तो नहीं खाएंगे। अरे जब तक मोटरसाइकिल नहीं दीजिएगा तब तक हम खाना नहीं खाएंगे। की कहै छै? भौजी आइए, केना होतै, केना करबी, की करबी, कला गछ लेलियै? अच्छा ठीक। देखथिन, इहो गलती केलखिन, कथी ला गछि लेलखिन? आब जे जाले देथिन ने तऽ ओ देखथिन कि केना की नहि, केना घिनौने। अखन तनी तऽ पाइ कहि तऽ कौड़ी नहि है तऽ की करियै? एगो काम करू। अच्छा रुक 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 पाहुन। अहाँ के मोटरसाइकिल चाही ना? हाँ। अहाँ के देब मोटरसाइकिल, अहाँ खाना खा लिअ। मोटरसाइकिल दीजिएगा? हाँ, देब। हाँ, देब। अरे कब दीजिएगा? अहाँ के क्रिया खा के कहै छी, मोटरसाइकिल अहाँ के देब, अहाँ खाना खा लू। अहाँ खाना पर से उठब, अहाँ के हमर देब। शपथ खाइए। अहाँ के क्रिया देब। ठीक है। मोटरसाइकिल अहाँ के देब बेटा करब, खा लिया खाना पहिले। कब हम खाना खा लेंगे? खा लिअ। खाना पर से उठेंगे, हमको मोटरसाइकिल चाहिए। ठीक छै। ठीक है। हाँ हाँ देब। तब ये बिदागरी होगा, नहीं तो नहीं होगा। अच्छा कोई बात नहीं। खाउ न पहिले, खा तो लिअ, खाओ खाओ। आहा। बुझि गेलियै, अहाँके घिनौना छेबे छी। खाओ खाओ खाओ, हम पानि ढारि दै छी। खाओ। खा भौजी। नीक से बनेली हन अहाँ ला दालि तरकारी के स्वाद कनि चिखबै ने सरोजनी हाथ के। खाना पीना खाइत रहते लोग के घिने लगा आँय। एते नहीं घिनाबे है सासुर में, आय कम से कम सासो के इज्जत तो रखियो। अच्छा। आँय? सुन मत गे माय। की? सुन ये भौजी, कहलिए तऽ कि दऽ देबै, लेकिन सुनू ना, कहाँ से देबै है ना, तो कुछ नहीं होय वाला है। देखी पैसा करू तऽ हाथ पर हौ नहीं। से तो सही बात कहै छी। घर में कतौ से आमदनी हो नहीं, अभी तू तुरंत दऽ देबही। एक काम करै छियै भौजी। हाँ। अहूँ अपन गहना दियौ आ हमहूँ अपन गहना गुड़िया दऽ दै छी। देखै छी कते घिनाबैया पाहुन, जहिया होतै बाद में पैसा तहिया माय अहूँ बना देत, हमरो बना एहो देत। जितिया खोलिए दऽ दही तो पाहुन। अपन जितिया रह दे, हमरा सबके भऽ जेतै। यानी कि मंगलसूत्र हमरा दै पड़तै? तऽ की करबै, देखै छी पाहुन के ने भैया कमाइ छै तऽ एहन मंगलसूत्र बना लेब अहाँ। ठीक छै, कोई बात नहीं। दऽ दियौ। इज्जत के सवाल छै तऽ। तऽ कथी की करबै तऽ? ई पाहुन न कटौना हो, तोहर सबके दूल्हा कते सुंदर हो। हमरा सबके घर वाला के एक बेर जे कहली से केलकै, आ से ई एक बेर। ई तऽ नाक कान हमरा कटवा देलको दाइ ले। के, नाक कान कटवा देलको। लू माय। केहन भऽ गेलै देख तऽ। चल। देह से गहना खोलि कऽ दऽ रहल छी ओहि पाहुन के की खातिर। करबी दाइ, पाइ उइ होतौ न तऽ दुनू के गहना हम बनवा देबो। अच्छा, चल। तोहर सबके गहना हम नहीं रखबो, नहीं रखबो तोहर सबके गहना। आइ ओ हमरा तऽ बेटी- बुझलियै, लेकिन मे आ पाहुन के पुतहु बात बड्ड बुझलकै। बड्ड एहि इज्जत चलते रखना। कहै छै जे गछे से पहिले सोचि सोचि लेबाक लेबाक चाही चाही। तोरा आदमीके। बुढ़िया बुझल नहि भेलौ कि कतऽ से अखन देबी, कला गछली तू? की कहै छी? केहन नहि कटना देखली नहि? आ नहि गछतियै तऽ बियाह हमर नहि तऽ करतै हमर ने। लऽ लेलखिन हन गहना आ बेटी के जे गहना लऽ लेलखिन, हुनकर दुल्हा नहि पुछतै कि गहना की भेलौ? छोड़ि दियौ भौजी, कोनो बात नहि, गहना गुड़िया के बात है, बाद में बनि जेतै। हो गया, हो गया। लाइए लाइए लाइए, मोटरसाइकिल कहाँ है? लाइए। पाहुन खा लेला, चलू आंगन चलू। लाइए मोटरसाइकिल लाइए। दै छी। लइए। धर फड़ायल छी अहाँ, दै छी ना? अरे जब तक मोटरसाइकिल नहीं दीजिएगा तब तक धड़फड़ाए रहेंगे। अरे क्रिया खेलू, अहाँके दै छी कहलहुँ तऽ। लाइए, तब ये जाके बिदागरी होगा, नहीं तो नहीं बिदागरी करेंगे। हाँ। लिअ। मन बुझिए। खुश ओते भेल? गर गहना यऽ, एकरा बेच के अहाँ मोटरसाइकिल लऽ लेब। मतलब गहना के बेच के हम मोटरसाइकिल? तऽ हाँ, की लऽ ली। करबै? की की करबै? करियै? अहाँ जे हमरा गरीब मस्ती करबाबै आदमी के छी पास से नीक बात यऽ? घिनौना पाहुन रहतै तऽ की करियै, गहना गुत खोलि कऽ दिहे पड़तै ने। नहि सोचने छलहुँ कि हमरा सबके बहिनके घरवला एहन मिलत, कनिको दुख दर्द नहि बुझतै, खाली दहेज दहेज। आइयो अहाँ अपना कमा खटा के लेब तऽ नहि होत, सासुरे से हर चीज चाहिए। सुते ला ओढ़ना बिछौना चाही, खाना बनबै ला अरिया बर्तन चाही, आँय, आ चढ़े ला मोटरसाइकिल चाही, दूध खाय ला पारी चाही, सब कुछ अहाँके दाना दहेज में चाही, अपना कुछ नहीं कर सकै छियै। नहि सोचने छलहुँ हम कि एहन अहाँ हो। कहत आँय, ओते जिद केलकै, ओना कऽ समझली कि पाहुन बाधोमे लऽ लाब तऽ नहि, जिद ओहिके कारण दे पर गल गहना खोलि कऽ। अब की करू, हार नहि गछ लेने छलै, तें दुआरे तें दुआरे। है, हम कुछ नहीं जानते हैं। अरे ठीक है। यही गहना का हम बेच के अपन मोटरसाइकिल ले लेंगे। चलिए, बैग लाइए, बैग लाइए, बिदागरी करिए। सही दाइ के घर में देखी। दिन पर दिन कहै छै दहेज कम हो रहलै, लेकिन अहाँ सबके मोने बढ़ि रहल, लोभ है लालच। क्या दिए हैं? कुछ दिए? कुछ नहीं दिए। एते सुंदर आ, बेटी तऽ देली देलकै, अहाँके। तबो कहै छै नहि देलकै, एते सामान बेटी देलकै। देली कम बड़ा बात है? हाँ, कोई बेटी के नहीं दे दै है, कुछ सोच समझ के ना बेटी के दै है। आरो किछु कमी आयत तऽ फरमाइश कऽ लेब, नहि तऽ अगला बेर आयत तऽ फेर रुसि रहब। अरे अखन तो एगो टाइटन के गाड़ी बाकी था, देबे नहीं हमरा किए। तामस नहीं चढ़ाओ, कह दै छी। सोना के चेन बाकी था। देबी है लाठी से हुरपैट के बढ़िया। आब घरो घरारी बेचबाए दू ने हमरा सबके, बेचबा दू घर घरारी। लाइए और लाइए घर आ खोल के। दाय दाय। बहिन नीक से, नीक से रह। हमर बहिन खुशी रह। गे हमर छोटकी बेटी, तोरा बिना कोना रहबो गए? आए चलिए। छोड़ दे माँ, जाए। चलिए, गाड़ी वहाँ पे लगा है, जल्दी चलिए। हमरा बेटी के कोनो तरह के दुख नहीं देब, हमर बेटी देखो के 1 लीटर के अहाँ दूध जे जे देब। डिमांड करी सब डिमांड पूरा केलू। अगर अहू के बाद हमर बहन के कोई दिक्कत हो त छोड़ब नहीं से पहले याद अरे रखब। कोनो दिक्कत नहीं देंगे जब हॉर्लिक्स ला देबै, गोर साँझ पीते घोर घोर हाँ के। तो गोर लगती है। की गोर लागब? अपमान करके गोर लगाबै छी। ऐसे नहीं गोर लगाइए, सास में गोर लगती है। सुखी रहू, सुखी रहू। सरोजनी गोर अहाँ लगती है। नीके रहू। चलती है। कहलहुँ कि नीक से दाय के रखबै। हाँ हाँ, नीचे से रखेंगे। पर तर फेर देबै जे हमरा नहीं देलको। अरे अखन तो तो बहुते चीज कमी है। दूर जा, कते अरे ना जितना ना नहीं- लुआब। जितना दीजिएगा उतना कमी कथी है। बहिन लसाई ओही घर से दऽ दुआ। फट सही ऐसा बात बोलती है। चलो बनवा अलग छै बे। चलती है, बाय बाय। केहन है हैं बुझी तो सब्सक्राइबर बाबू केहन पाहुन छलैया आय मोटरसाइकिल खातिर कते घिनौलकै आय कते घिना देलकै। कनि कहियो तऽ एहनो चाल चचा होबे के होइके चाहिए। सब चीज देबे केलकै, खाली मोटरसाइकिल रहि गेलै। ओहो कहाँ कहलियै नहि देबै, बादमे दऽ देबै। लेकिन की कहियो, की कहू हम अहाँ सबके, अखनो अपना समाजमे एहन एहन लोक छै दहेज लोभी। जब तक ओकरा मतलब पता नहीं की रहे है मन में, जते दियो ओते मांगते जाते। समधी ई नहीं देलिए, समधी ओ नहीं देलिए, हे ई के कमी छै, ऊ के कमी छै। दहेज लोभी सब कहीं के आँय अते सुंदर पुतोह रहे तकरा नहीं देखे, ओकरा खाली दान दहेज चाही। ई लगैत रहे हमरा सबके कि ई नहीं बेटा के शादी नहीं करे, लगे जेना बेटा के बेचे दही तेना मांगैत रहे है कि अते दाम नहीं ओते दाम भेलै। कहियो तऽ इहो होबाके चाहिए नहीं, एहन किन्नो नहीं होबाके चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी हाथ जोड़ि कऽ, दहेज ना तऽ लेब ना ककरो दहेज देब। शादी बियाह करै छी, अरे दू परिवार से रिश्ता जोड़ै छी तऽ एक दूसरे के आपस में संबंध जोड़बै ना, ताकि दान दहेज लेबै। एहन गलती कहियो नहि करब, दान दहेज तऽ लेबे नहि करब। अगर एना दान दहेज लेतै तऽ फिर गरीब के बेटी के केना शादी बियाह होतै? ओ तऽ कुमारे घर पर रहि जेतै। ताहि दुआरे दहेज मुक्त समाज बनाउ अपने सब।